सम्पूर्ण मिथिलांचलवासी के लेल एकटा खुशी के खबर है आ एकटा ब्रेकिंग न्यूज कही जे प्रकार से जेनाकि हम आइ एकटा वीडियो डालने छलियै ओहोमे बतौने छलियै आ पिछलो वीडियोमे बतौने रही कि 17 सितंबर के नेपाल के लेल जे जयनगर जनकपुर रेल परिचालन हैत ताहिके लेल जे डीएमयू ट्रेन है से आबि जायत जयनगर में। तऽ हम अहाँके बता दी कि डीएमयू ट्रेन जे देख रहल छी से जयनगर में पहुँच चुकल है। ई डीएमयू ट्रेन आइ 17 सितंबर के शाम के समय अहाँ देखै छी अंधेरा में भऽ चुकल है। तऽ ई जयनगर पहुँच चुकल है। अखन ई भारतीय रेलवे स्टेशन पर लागल है आ कोंकण के कर्मचारी एकरा लऽ कऽ आयल है। देख सकै छियै पूरा प्लास्टिक से झाँपल ई ट्रेन, दूटा डीएमयू ट्रेन है, 5-5 टा बोगी वाला, दोनों तरफ इंजन है, साथ में एसी बोगी सेहो यहाँ देख सकै छी ऊपर एसी लिखल आ एक प्रकार से अंदर जाय नहीं दे रहल है कर्मचारी आ बाहर से सब आदमी बहुत उत्साहित है। जयनगर के निवासी एवं साथे जहिना ही खबर मिलल आ भरि दिन ई बात के चर्चा छल कि आइ जयनगर चलि आउ तऽ सब आदमी इंतजार करै छल। तऽ ई जयनगर डीएमयू ट्रेन आबि गेल। जब कर्मचारी से पूछल गेल जे साथमे ड्राइवर आयल कि अहाँ नेपाल कखन जायब या केना की, तो कहलक हम किछु नहीं बता सकै छी। एकर कारण ई कि दू देशके मामला है, जाबे तक यहाँ एहिठाम कस्टम क्लियर नहीं कऽ देत ताबे तक आगाँ नहीं जा सकैए। तखन हम अहाँके बता दी कि डीएमयू ट्रेन भारतीय रेलवे स्टेशन पर लागल है। देख सकै छी दूगो डीएमयू ट्रेन आ एकटा एक्स्ट्रा इंजन लऽ कऽ एकटा आयल है। एना चर्चामे अइ कि पहिले परीक्षणमे 2-3 बेर चलाओल जायत, ताहिके बाद एकटा डेट निर्धारित कऽ कऽ ई परिचालन शुरू भऽ जायत। बहुत जल्दिए ई नेपालोसँ न्यूज आबि रहल अइ, लेकिन एहिठाम आब एखन जे कस्टम विभाग दू देशके मामला है तऽ अहाँ जनै छी जे कोनो चीज खरीद कऽ लायल जाइ छै दोसर देशसँ तऽ कस्टम दिअ पड़ै छै। तऽ कस्टमके मामला या तऽ भारत सरकार माफ कऽ दिए जे जेना जे हिसाबसँ फरियात ओहिके बाद एहिठामसँ नेपालके लेल प्रस्थान करत। अखन ई ट्रेन जयनगरमे लागल अइ। तऽ आब जे ट्रेन आबि गेल तऽ उम्मीद करी कि आब बहुत जल्दिए ई सबटा मामलाके क्लियर करैत या जे व्यवस्था है पूरा व्यवस्था करैत नेपाल सरकार सेहो नेपालके जे रेलवे संस्थान है ओ रेलवे परिचालन कऽ देत। तऽ ई विशेष विशेष खबर जे वर्षोसँ इंतजार छल, नहि जानि कतेक बेर हमहूँ आ आन आन गोटे सेहो वीडियो डालने हैत कि आब प्रारम्भ भऽ जायत, आब प्रारम्भ भऽ जायत, लेकिन आब लागि रहल अइ कि आब ई रेल सेवा निश्चित रूपसँ प्रारम्भ भऽ जायत। तऽ अहाँ सबके मालूमे हैत जेनाकि हम विभिन्न प्रकारके मिथिलांचल सम्बन्धी वीडियो आइयो जेनाकि डालने छलियै, पहिले ओ डालैत रहै छी आ हास्य व्यंग से हम विविध प्रकारके मैथिलीमे वीडियो लऽ कऽ अबैत रहै छी। आ ताहिसँ हमरा चैनल पर जुड़ैके लेल या यूट्यूब पर देखै छी तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करी, जँ फेसबुक पर देखै छी तऽ मिथिलावासी पेजके फॉलो करी। एहि प्रकारके वीडियो नव नव वीडियो लऽ कऽ अबैत रहै छी। आ ई जँ ट्रेन जेनाही परिचालनके डेट निकलत या चालू होयत तऽ फेर हम वीडियो लऽ कऽ आयब। तऽ अखन एहि वीडियोके संग अपने सबसँ विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।